केशमे जट्टा बान्हि दै है, थोखरलो नहि होइत रहै छै। कंगियो के दाँत टूटि गेलै। कते दिन से कहै छै मर्दवा के कंगी कीन के लाबि दियौ दोसर, तऽ नहि सुनैत रहै। कनिया। ए हाँ दीदी, कथी कहै छथिन? ये कनिया, कहलहुँ की, अपना बहिन के बियाह में जेबै, से देखियौ ने, अहाँके भैंसुर हमरा साड़ी आनि देलखिन हन, ठीक छै? चूड़ी? हाँ। ये दाई, ये दाई, कते सुंदर चूड़ी छै ये दीदी। आ ये दीदी, एते सुंदर कंगन सेट चूड़ी कतऽ लेलखिन? ये कनिया, अहाँके भैंसुर के हम कहलियै तऽ ला देलखिन हन, यानी कि हमर घरवाला। हमरा बहिन के बियाह छियै ने, तऽ हुनका कहलियै, यौ तेहन ने हमरा आनि देबै चूड़ी कंगन सेट जो बिहार में कोई ने पहनने होते हैं। तो कहलकै ठीक छै, हम ला देब। तऽ देखियौ ने, ला देलखिन हन। केहन छ दीदी यै? हमरा नहि कहला, हमहूँ मंगा लेती कि ना। हमरा बड देखियौ। पसंद आयल चूड़ी। आ हे देखियौ ने, टिकली देखियौ। टीका? हाँ, एकर नाम छै चांद टिकली। चांद हाँ, टिकली? ई टिकली चांद ना सितारा। जोधा एक बार सीरियल नहीं दै छल? हाँ। ओहिमे जोधा लगबै छलै, कते नीक लगै छलै हमहूँ ने। वएह जे छै ने देखलियै सीरियल, तब हम मन बना के रखने रहियै जे अपना बहिन के बियाह में इएह टिकली जे ये छै बड से। महंगा टिकली बुझाय, बड नीक है। हे देखियौ कनिया, कान वाला जे आनि देलखिन हन, देखियौ कतेक नीक छै, लड़ी लागल। My गे my. छै ने, बियाह में हम पहनबै, ठीक लागै छै ने? नीक लगे है। हाँ ये कनिया, बहुत सुपर लागि रहल यऽ अहाँके। हम तऽ की कहै छै, ई सब पिन्ह के पूरा मॉडल लगबै कि नहि दीदी? हाँ, से तऽ अहाँ मॉडल की पूरा हीरोइनिये लगबै। बड़ी देखियौ। सुंदर है। देखै छियै, ई कहलखिन कि जे एना कऽ कऽ आई केस में लगा कऽ तब हाँ जेबै। यो बड स्टैंडर्ड है सब कुछ अहाँके, बड हे नीक। देखियौ कनिया, आ लिपस्टिक जे आनि देलखिन से बहुते रुपैआ के छै, बहुते दामी। गे माय गे, लिपस्टिक तऽ अथी उ अथी प्रचार में जे कहै छै 100%, हम सीरियल देखैत रहै छियै कि नहि, 100% माइट माइट कहै ने? हाँ। हाँ, उहे लिपस्टिक है, बड नीक है। हाँ हाँ, छै ने, कहलखिन बहुते रुपैआ कनी के। लगा के देखियै। देखियौ कनिया, अखन केना जुठेबै? किया तऽ अपना बहिन के बियाह में जेबै तऽ सब अखरे अखरे ने पहनबै। हाँ, सो बात। हे देखियौ, मंगलसूत्र आनि देलखिन, इहो बहुते रुपैआ के छै। My गे my गे my, कते सुंदर मंगलसूत्र! हम एहन मंगलसूत्र तऽ कहियो देखनेयो नहि छलियै। केना लगे, हीरा लगल है ई सब। आ ये कनिया देखियौ, आ ई साड़ी आनि देलखिन, साड़ी के नाम छियै साई दुलारी। गे my गे, सही दुलरी साड़ी? हाँ। ये दीदी, एक बेर हम पहन के देखै छी ने दीदी यै। ये कनिया, ई की करऽ लगलियै? अहाँ केना पहनबै? दीदी, ये ने सुनत ने, हम कथी करै छियै, हम अपन घर वाला कथी कहबै से कीन के लाबि दै लए, बुझलियै? हम एकर फोटो घीच लै छी, बुझलियै? लियौ तऽ, एना करू तऽ। फोटो घिचबै? हाँ, फोटो लाउ ने घिचबै। कंगन लाउ ने, कंगन लाउ ने एक हाथे। लियौ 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 तऽ, हम फोटो घीचै छी, हम अपन घर वाला के देखा देबै। देखा देबै। आ कहबै एहने सेम टू सेम लऽ के आबै लए। एहि पर बिंदी धऽ दियौ ने, बिंदी। रुकू रुकू। एहि पर दियौ ने, ढक्कन पर। हाँ लिअ, एना कऽ दियौ आ घीच लिअ। आ देखियौ, उल्टा कऽ देलकै। देखियौ। कते सुन्दर है। आइ गे माय, लियौ, एना एना। हाँ, गे, हम अपनो घर वाला कहबै एने साड़ी, एने चूड़ी, एने लिपस्टिक, एने बिंदी, सब कुछ कहबै कीन के लाबि देला। हमरो भाई के ना बियाह लगल है, मटकोर में पिन्हबै। तऽ कहबै ने ये कनिया, बाजार में बिकै छै एक सए एक, आ एकर नामे छै साई दुलारी साड़ी। तऽ ला दियौ कनिया, ये पकड़ू ने ये। अहाँके भैया कते मानैया ने ये दीदी। लो, हम चपूत दै छी। हमरा तऽ देखू ने, हमर सरदुआ के कोनो शौखे नहि छै। छोड़ू ने, हम चपूत दै छी। हमर सरदुआ के कोनो शौख नहि है जे हमर घरवाली चलबे किनतै। करियै हन आ जखनी ऐ, जाके कथी के हल्ला गुल्ला कऽ रहल छी आँय? बौआ यौ। गै। ये देखू ना, देखू ना। जखनी देखै तखनी तऽ साया साड़ी बेलार में तू रहै छ पेहन भेल। देखू ने यौ कते बौआ, सुन्दर। खताइ, खताइ हमरा कहीं। बहिन के बियाह हेतै ने, इएह सब अहाँके भाय ला देलखिन हन, तऽ तें हम जेबै पेन कऽ केन कनिया के लिए देखबै ला। तऽ ई की बाजि रहल छियै? कहै छथिन कनिया की बाजि नहि रहल छियै। सब काम काज पड़ल है घर में, घर के काम काज बाकी है ने, लागल है एक घंटा से। सुनियो ने, सुनियो ने बौआ, एहन कनिया के छथिन कि हमरा भाई के मटको रहतै तऽ बियाह लागल छै तऽ कनियो के ला देबै ने एहि साड़ी के देखियौ ने नाम छै साई दुलारी आ हमरा अथी बहू के बहका ल रहली ना आइ जा अहाँ जाउ दीदी दीदी अहाँ जाउ ए हम कहै छी ना यहाँ सब अहाँ जाए मन देखलियै? ललचा ललचा के मौगी सबके छोड़ दै ये ने छियै सुनू ने देखलियै देखलियै कि नहि उधर नहीं ताक ओन शौक नहीं कर जाइ छी कनिया हमे होते होते ठीक छै ये ने सुनू ना कते नीक साड़ी छलै कते नीक कंगन सेट वाला चूड़ी ये ने सुनू ने यै अहाँ ये की तऽ ओ करब? ये ने सुनू अहाँ की करब बाजार जेब आ हम फोटो घीच लेने छी सेम टू सेम कीन के लाबब हमरा ओते हमरा पाई कौड़ी नहीं है जे तोरा हम साड़ी खरीद के आनि दियौ बात ही कहीं के कथी बाजै यह छी साड़ी ठीक है एकरे धो धो के पेरी है बुझली कते साल से ये के एगो साड़ी पहनू आधा किलो आलू ले लियो हन एकरा उसैन का अथी बना की कहे आलू दम हले आइए कते दिन ये आलू आलू खाइत खाइत हमर देख लागि गेल आलू खाइत खाइत हम नहीं खाइ छी आलू जाओ तो कथी खेबी आय खराब कर के आलू जो खेतै आलू के उबाल का छील का और आज 50 ग्राम तेल जे लेलियै हां ओहिमे आधा राइते पड़ि गेलै आधा बचल है ओएह तेल से बना लिया नहीं कथी तेल के कोन जदे पानी धो के बना देबै कंजूसवा एहन मक्खी आइए एकटा बात कहू तऽ अहाँके शौख नहि होइए से हमर घरवाली नीक नीक साड़ी पिनौ नीक नीक गहना पिनौ नीक नीक चूड़ी कहाँ से क्षमता के हिसाब से ना आय घर वाला एतना मजदूरी करे है आ ये महंगा महंगा साड़ी पर दिमाग बेसी दौड़ा अथी रहा नहि करू केहन केहन मजदूर वाला के बहू के देखै छियै पिन पिन के खाली चमकैत रहै छै हम ई एकटा देखू केना करने छियै भिखारी ना हाँ तो जे जे कहबे से से हम कह दियो नहीं तू कहबे तो हम घरो घरारी बिक जात हम घर घरारी बेच के कहै छी दै ले आँय, अहाँ कंजूस छियै खाली पैसा हंसूत के राखै लए जानै छियै यानी हम कंजूस छियै हाँ तऽ कथी ओ कंजूस जे रहतियै तऽ ई लाली लिपस्टिक लोल पर नहीं तो लागल आ ई टिकली नहीं रहितो ललका ये लागल अहीं देने छियै ई ई के- गेल छलियै माय के घर तऽ माय कीन देने छलै लिपस्टिक ई कीन दै छै कंजूसवा जे सब दिन आलू खुएतै से हमरा लिपस्टिक कीन दै छै साड़ी खरीदै छथि का साड़ी हम अबै छी कहीं दूध के हिसाब केने आय आय कैसा दूध के हिसाब केने अबै छियै इहे तकर मतलब आइ 10,000 रुपया एतै कि नहि एते दै के मतलब की आय सुनू ना तऽ साड़ी आ कम से कम चूड़ी दुईटा कीन के लाबि देबै ने तऽ भऽ जेतै आइ के सिवा तऽ दोसर दोसरा तोरा कोन ध्याने नहीं होगा आय जे माल जाल जे दूध दै है तऽ कथी पर दै है ओकरा चोकर के बोरा चाही खल्ली चाही आय दर्रा चाही ओहिके बाद एक कर्जा लेलिए किराना वाला के किराना दोकान वाला के से कर्जा है सब पैसा ओकरा सबके देबै ना ई तो साड़ी खरीद के दियो जाओ कंजूसवा नहीं तन 10,000 रुपया दे खुश भ गए ई नहीं बुझलकै जे कहाँ कहाँ ओकरा दिए के है कोई नहीं आके देख के रहियो बहू के देख के नाम कुछो नहीं रहियो सब्जी बना बात करै है मोर फुट्टा नहीं तन एकटा मरद के कते शौक होइ छै जेकर घरवाली नीक नीक साड़ी पहनो नीक नीक चूड़ी पहनो नीक नीक क्रीम लगाओ नीक नीक लिपस्टिक लगाओ आ हमर मर्दबा के कोनो शौक नहीं है ए भौजी बौआ कहीं गाने न। अरे बा हाँ बौआ कथी कहै छियै की बात है से अहाँ उदास छियै उदास नहीं रहू तो कथी कहू दहिया से एली ने बियाह करके हाँ। शौक से एहन लागल रहिए जे एकटा नीक साड़ी हमर घर वाला लाबि के देते आ नीक चूड़ी कीन के लाबि देते ओ अहाँके होया नीक नीक साड़ी पेरू नहि हाँ ये आ जखनी से जे उससे दुलरी साड़ी देखलिए ललमुनिया दीदी लऽ के आयल छलै तखनी से हमरा आँखि में गड़ि गेलिए उ साड़ी ओ ललमुनिया भौजी खरीदने छलै से दुनू हाँ साड़ी देखू ने देखू ने कते नीक है साड़ी है चूड़ी है कथी कान के है मंगलसूत्र है लिपस्टिक ये बड़ सुंदर साड़ी सब है हे? ये एगो बात अहाँके कहू हाँ कहू ने अहाँ तऽ जनाना छी हाँ अहाँके तऽ अपने हैत घुटना घुटना में बुद्धि आँय कहाँ एक पर एक हैत मर्दाबा के मोहे वाला बुद्धि तऽ अहाँ तऽ अपने जे चलाक हैब मुहे वाला हँ ये मोहित करे वाला हाँ अपना बस में मर्दाबा के कऽ ले मौगी साहब से वाला बुद्धि तऽ अहाँके अपने हैत कहाँ है से बुझ बुझ रहते ते दिन हम कर लेना रहतियै ये ए हम सुनने छियै मौगी सबके घुटना में बुद्धि रहैये अहाँके नहि यऽ आँय घुटना में बुझ देते खातिर दिमाग नहीं काज करे है ये भौजी हाँ एगो हम आइडिया दै छी अहाँके आ हम जे आइडिया देब आ जेना जेना हम कहब आ तना तना करबै हाँ। तऽ अहाँके सैं दुलरी साड़ियो चलि आयत आ कंगनो चलि आयत अहाँके ये केना के केना कहू एनी आओ ने? एनी आओ कान में। ई 10,000 रुपया हिसाब बनै छलै आ ताहिमे हमरा ई 8,000 रुपया देलक हन। 8,000 रुपया गै गे, कथी ला मन मार के बैसल छ? की बात है गे? जा जा, मौगी की भ गेलै? धर्म की जय। हाँ। पाप की छै। बाप रे, ये हमरा बौआ की भ गेलै रे बाप? धर्म की जय, पाप की छै। पापी नरकी, तू सब एकटा कबला पूरा नहीं कर सकै छी। कबला पूरा? हाय हाय, के छी अहाँ? हम देवता छु, देवता। देवता छी? हम तोर घर को गोसाई छु, घर के। घर के गोसाई छियै तऽ अहाँके हमर बहू की दुख देलक हन जे एना देह पर आबि गेलियै आय? तोहर बहू कबला करने छलो कि हमरा साड़ी आ सिंगार के सामान देतो। हाय, ई सब कोन बात अहाँ कहि रहल छियै? से तोहर बहू पूरा नहीं केलको न, तू पूरा कैला। तोहर बहू के मारि देबो हम। जा। मारि देबो हम। देवता साड़ी मारू। पहिरै है। हाँ, देवता साड़ी पिन्है छै, देवी साड़ी पिन्है छै, मेकअप के सामान लगबै छै, लहठी पिन्है छै। देखू हमरा घर के गोसाई हे, हमरा घर में तऽ पाइ कौड़ी नहीं है, बुझलहुँ कि नहीं, जे यहाँ के मांग हम पूरा करबै। तू देबी कि नहीं? तू देबी कि नहीं? देखियौ। देबी कि नहीं? देखियौ। आय, तोर बहू को मार देबो, खून बहू के पी मारि देबो। जा। खून पी देबो। कोन बहू लए करबै रे बा? हे हे गोसाई, छोड़ि के हमरा बहू के चलि जइयौ। नहीं जेबो, किनो नहीं जेबो। तू देबे, देबे कि नहीं? अरे, हम कहाँ से यहाँ के देब आय? अपने गरीब आदमी हम छी। गरीब छी? हाँ। आय, गरीब छली त काइले तोगी करली कबला पाती केला? बाज। तऽ हम करबे के तऽ हमर बहू केलकै नहि कबला बात। बाज, माइक दियो। जा, माइक जा, दियो। जा, जा। बाबा, बाबा, यहाँ क्या छी? हाय हाय, अनर्थ भऽ जेतौ ओहि घर में, अनर्थ भऽ जेतौ। अनर्थ भऽ जेतै? हाय, विनाश कऽ देतौ, ओहि घर के विनाश कऽ देतौ। जा, हम की भी बिगाड़ लें केकरो यौ सरकार? हम गोसाई के कहाँ कुछो केलियन जे हमरा खराब कऽ देतै? हाय, एहि घर के शमशान घाट बना देतौ, शमशान घाट। बना देबो। ए बाबा, ये हम सर अपने दियौ, हमरा घर के शमशान घाट नहीं बनैयौ आइ। ये हाय, तोरा पता नहीं छौ। हाय, हम अपना तपस्या में बैठल छलू, हमरा हमर चौकीदार आबि के कहलक हन सही गाँव में कुछ भऽ रहल छौकन। हाय, तू ओतऽ बैस के तपस्या कर रहल छ, हमर चौकीदार उठेलक हन, तब हम उठलू हन। अहाँ तपस्या में छलियै नहीं? हाँ। बुझियौ। ई एरिया जे देख रहल छी, ई एरिया हमरे है ना। ई एरिया में कुछो हेतौ तऽ हमरा पता चलि जेतौ, हमरा ओ पता चलि जेतौ। यानी अहाँके जे कुछो भऽ जेतै गाँव घर में तऽ अहाँके पता लागि जाइ है? हाँ, ताहि दुआरे हम दौड़ के एलियौ। तऽ हमरा बहू के देखियौ ने, की भऽ गेलै से। हाय, की हेतौ? देखै छै मुड़ी झाँटे है, कोई पाप की छै धर्म की जाय आँय? हाँ, हमर मनता पूरा करबे तबे हम मानबो, तबे कर दियो पर से जेबो, नहीं त नहीं जेबो। मनता कोई हम कहाँ कहियो कबला? हे हे बौआ, हे बाज, बाज, तोहर की मांगू, बाज। हमर मनता एकर बहु करना छलै सही दुलरी साड़ी हाँ हाँ आ कंगन वाला लाठी आ लिपस्टिक। लिपस्टिक। मंगलसूत्र। मंगलसूत्र। हाँ, क्लिप, कोकरा। कोकरा वाला क्लिप। हाँ। हाँ हाँ मनता छलै। और हे बौआ। तऽ बहू हमरा कहाँ कहलकै ई बात जे हम मनता केने छियै आइ? हे, तोरा अगर जब पूरा भऽ जेतौ तऽ तू छोड़ि देबही? हाँ, छोड़ देबै। तू नहि नहि आबि सकै छी आब नहीं। दोबारा? नहीं, हाँ हाँ हाँ। नहि नहि? नहीं। हे बौआ, की चाहै छ? बाबा, हमरा बहू के देह पर से देवता उतारि दियौ। हे, ओ नहि उतरि जेतौ। नहि तऽ हमरा बहू के देह झक झोर रहलै हँ। हे, खून पी के मारि देतौ, खून पी के मारि देतौ। हे सरकार, हे हमर बहू कमजोर भऽ जेतै, एहन काज नहि करियौ। तू बहू को मुंह नहीं देखा सकबे। तू बोल, तू बोल। जे देह पूरा पर करबे कि चढ़ल नहीं? हो गेल एकरा सुखलाही देबियो, सुखलाही देबियो। सुखलाई देबियै। हाँ, सुखलाही देबी तऽ हे पूरा खून पी गरीब के मरा आदमी के देतौ। केना तबाह कऽ रहल छियै। हे, आइ घर आराम रह, आराम रह। के हमर बहू शांत से रह। शांत से। हाँ। ठीक है, हमारा टिकट पूरा करे लो। ए, मांग पूरा कर दी बौआ, नहीं तो मार के ल देतो तोरा घर वाली के। मांग पूरा? हाँ। बाबू, की खायब? दालि भात रहल हो कौन सैदुलरी साड़ी हाँ बाबा ऊ तऽ बड़ महंगा होतै तऽ हम कहाँ से लेबै आय है गरीब आदमी होते पैसा बहुत से बढ़ के हो रे बहुत से बढ़ के पाई करी है कर की है से तऽ सहिए कहै छै बहू के बिना हमरा जे भरि रात नींद नहि होइए ठीक से ई चिंता मे रहै है तऽ तोरा पता नहीं छौ कहावत में की कहिए रे हन कह गए जादव जी संत हो अब बहु बिना ककरो ने बनतू अगर बहु नहीं रहतो तो तोरा केना बनतू से तऽ सहिए कहै छै बहू बिना नहि बनैया हमरा लेकिन देखियौ देवता हमरा बहू के तबाह केने है तबाह की विनाश कर देतो आ विनाश एकटा बात सुन ले तू कान खोल के कोन बात तोहर बहू के मोबाइल में फोटो हो सही दुल्ली वाला साड़ी वाला फोटो हाँ। उहे लऽ के आइहा मोबाइल में फोटो हाँ देख ले तोहर बहू खींचना छौ हाँ। देख ले देखियौ हाँ। है कते दिन से हैरान कर छी तू हमरा? ये अगर बहू के हम नहीं सोचने छली कि अगर बहू के देह में आबि के हम हैरान करू हाँ। लेकिन ये हमार मनता नहीं पूरा केलको हाँ। अब हम हैरान करे लागलियो ठीक छौ मनता तोहर पूरा भऽ जेतौ हाँ, पूरा पूरा भऽ जेतौ हम जाइ छी चौक पर। जल्दी जल्दी ला हम चौक पर जाइ छियै 250 वाला साड़ी हम नेने अबै छी की की आय, आय, आय। हाय हाय 250 वाला नहीं सही दुल्डी साड़ी तोर बहू के मोबाइल में छो ना फोटो फोटो देख आ तब लग आई ओ देख मोबाइल के फोटो खींचल है हाँ हां सही दुल्डी साड़ी भौजी हां बउआ बात तो मान गेल बात मान गेल है कौन अब जा रहल है अहाँके से आनै ले लावा दियौ ना बचकन एक्टिंग कर रहल छी ना एक्टिंग करै छी कि ना हाँ एकदम बचकन है ओते हाँ कतेक विलम्ब लगेला तू जा रहल छियै जा रहल छियै यह है मोबाइल मैं फोटो देख लेलिए हैं ठीक है तो लाल कलर के है ना ठीक ठीक जल्दी आ जल्दी ठीक ठीक नहीं तो खून पी जेतो तोरा घर वाली के ये ताली मार देखलिया ई के अहाँ के तो काम बने गेल लेकिन हमरो काम बनबक चाही हमरा पैसा जते पर बात भेल हन ओते दैये पड़त अहाँके हाँ हाँ देबै की कैला नहीं देबै बच जेतै पहिले हमरा सही दुलरी साड़ी लऽ के आबऽ दियौ ने तीन गच्छा मकबै आ कते सुंदर देवर छियै यै बाप जिंदा रहे हमार आय तऽ ओकर एको गो बात हम जे है नहि मानै छलियै ने कोनो बात हम पूरा करै छलियै आ बहूके कारण हमरा की की नहि पूरा करय पड़ि रहल हन आँय ई कोन दुन कोन दुन देवता एलै से फार्मेसीए साड़ी मांग केलकै हन सिन्दूरी साड़ी ले बुझियौ कोन जुग जमाना हल लऽ ले बौआ तू अखन तक हाँ बाबा बाबा सिन्दूरी साड़ी लऽ एलियै ले ले हाँ जहिना मोबाइल में फोटो है तू कॉपी बुझिए ओहने साड़ी है का जल्दी ला लिअ कनिया के सरकार। धो लेबो नहीं ता हाली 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 जहिना अहाँ कहलियै तहिना बुझलियै ए छोड़ दी आप आप छोड़ दी देखियौ वएह झुनकी वाला चूड़ी है ना फोटो के हिसाब से लेलियै फोटो के हिसाब से बड़ नीक की बड़ मन नीक। पसंद भेलौ हाँ हाँ ठीक मन छौ। पसंद है आप छोड़ दी तू ओकरा लेकिन हे बहुते पाइ हमरा बाबा छोड़ लागि दे। गेल यौ। आप छोड़ दै छी छोड़ दी जो देखी ठीक भऽ गेलै हमर बौ देखी गे माय गे गे माय गे कतऽ छी हम आय ठीक भऽ गेली तू गे देह हाथ दुखाइ है कथी जा। भेलै हमरा हम के छियौ के छियौ हम केहन बात करै छियौ हमर घर वाला छियै कि नहि ओ ए! बुझलियै, बहुत बच गेलो बच गेलो नहीं तो आई की से की भ जइतो आय ये एते महग साड़ी कथी लावली अहाँ जा ए देखियौ बाबा आय ये तू देवता के कबला केने छली आ देवते कहलखुन हन कि हमरा सैदुरी साड़ी चाही आ सेट लागल चूड़ी ए, तऽ देवता चलि आयल छलै हमर देह पे हाँ हाँ ई तऽ बड महंगा साड़ी बुझाइया हाँ महंगा तऽ पड़लै हन लेकिन की करबै मुसीबत में हमरा लिए पड़ल कथी मुसीबत कहलकै देवता कि अगर ई साड़ी नहीं देबी सैदुलरी साड़ी आ चूड़ी हाँ। तऽ हम तोरा बहू के जान लऽ लेबौ ये तऽ देवता कहलक तऽ अहाँ ओकरा खातिर लऽ के एलियै हम कहली तऽ नहि लऽ के एलियै ना तऽ ओहि समय ओहन बात नहीं रहै एहि समय में जिए मरे के बात छलै ना ताहि दुआरे जे कहीं बहू हमरा नहि मरि जाए ये ए हमरा छुट्टी कर जिए हम मरे- जेबो छुट्टी चल आशीर्वाद ले आशीर्वाद ले आशीर्वाद आब जाउ ना तब भऽ गेलै आब बहू हमर ठीक भऽ गेलै ए आशीर्वाद ले तो तहन ना ओ आशीर्वाद लऽ लिअ। बाबा के आशीर्वाद लऽ लियौ हाँ, आशीर्वाद लऽ लै छी ए तू कतऽ जाइ छी ओतऽ रह। जा। आशीर्वाद दऽ दै छियै। हमरा आशीर्वाद दऽ दियौ ने। सबके सामने में आशीर्वाद नहीं होई। एते आशीर्वाद लऽ लै छी, अहाँ ओते रहू ने। हे धन्यवाद अहाँके, बुझलियै, अहाँ हमर मदद करि देलियै। मदद तऽ कहिए देलू अहाँके, तऽ पूरा कहिए देलू साड़ी सबके जे मांग छल पूरा। हँ, ओ तऽ दिया देलू, आ हमरा की देबै अहाँ आँय? हँ, ठीके कहलियै, अहूँके तऽ किछु मिलबाक चाही। उएह ने। हैलू हैलू, खर्चा पानी कनि मनि राखि लियौ। कते है? 400 लियौ। ठीक है भौजी, जा रहल छी भौजी। बाप रे बाप। जाउ जाउ। ठीक छै भौजी, जाइ छी। तब कहै छै कि घी सीधी उंगली से ना निकले तो टेढ़ी करनी पड़ती है। मर्दवा के केहन मजा चौ खेलिए।